चढ़ि के हेक देला हैं? यौ कुटुम रे, हम तऽ जे अहाँके झरो नहि फिरलियै, जखने बैसलियै कि ओहिसँ पहिले ई सब हाकि देलक। ई पैखाना जे देख रहलियै जे हमर नहि है, एकरे दुनू के है। तऽ इहे दुनू साफ करतै, अहाँ नहि हगलियै तखने साफ करतै। चल चल झटै के चल, कोना खींचै छै आय। बाप रे बाप, नमहनमा के की भऽ गेलै से नहि जानि। ठंडी के मौसम में लोग सतर्क भऽ के रहै है का आय, नीचा रजाइ ऊपर रजाइ आय, आ बीच में तोसक दे मिला के सुते के चाही। आ से देखियौ केना के ठंडा मारि देलकै आय, जे बीमार पड़ल है 3 दिन से। अब केना कर रहै है केना के रहै से नहि जानि। आय कनला से होतौ, कनला खींचा से होतौ गे आय, कुछो नहीं होते, कुछो नहीं होते। ओते करेला फाड़ के नहीं कान, बुझलही? हम केकरो नहीं बिगाड़लियै तऽ हमरा नमहान के कोई नहीं बिगाड़तै, कोई नहीं बिगाड़तै का। हम लोग सबके भलाइए करै छै लेकिन बुराइ नहीं करै छियै आय। हे देवता पितर, हमर नमहान के कुछो नहीं होय, कुछो नहीं होय का, निके लाले रहै। चल जल्दी जल्दी चल। कहै छियै यौ एतऽ सवेरे उठि कऽ नहि जाउ बहरी भीतरी, मगर बात नहि मानैत रहै छै, चलि गेलै। अहाँ बा मारि देलकै ने के माय के माय, अब हम की करियै, पैसो करू नहि एको गो रुपैआ से हम दवाइ बीरो करैयै। सब दिन कहै छलै कपड़ा लत्ता ये मोटगर मोटगर स्वेटर सब पहिर लू, से नहि हम नहि पहिरब, हम हीरो बनि कऽ घूमब, हीरो बनि कऽ घूमब। माय आब की होतै, केना की करबै? बाबू माय के फोन केलियै, आब की होतै कल सभे सबके फोन कऽ देलियै। ये दाइ घुसकी। हाँ बाबू गोर लगै छियै। खुशी रह। बाप रे बा, नमहान के केना के ठंडी मारि देलकै गे। बुझा बुझा आय देखा ना के ठंडा मारि देलकै, गेलै बाहर में भोरे भोरे उठि कऽ निकाली, औनी सहले तऽ थरथराइते एलै तऽ हाले निकम्मा। ये पूस के जार बहुत खराब होय है का, सीधे हार में लगै है का ऐ, आ जखने लगै छै आदमी के डैमेज कऽ दै है आय। अब बाबू केना की होतै हो, देखू ना एको रत्ती उनमु नहि बनै करै। तोरा 20 बेर समझाबै छियौ कि नेमहान के जे है बोरसी जे है जोड़ि कऽ देल करही, जे आगि तपतै आय, ओहिके बाद जे गरम गरम चीज मुर्गे बना कऽ खुआई, मछली बना कऽ खुआई, देह गरमायल रहतै हमेशा। रजनी जी जा केना की भऽ गेलै अचानक से बीमार एते पड़ि गेलै? देखै नहि छथिन पाहुन गेल छलखिन सवेरे सवेरे उन बाहर भीतर उठि कऽ नहि, आ उमर छलै तऽ थरथराइते एलै, ठंडी लागि गेलै। के कहलकै कि भोरे जा गेल बाहर भीतर, कनि दिन निकल जेतै, धूप निकल जेतै तब जेतै। हमर बात नहीं ना मानै छथिन, आइ मानती के तऽ एना होइती का। की ठीक छी? अहाँ सबके बेर बेर कहैत रहै छी भौजी। पाहुन ठीक छी ना? दाइ लहसुन तेल में धऽ कऽ गरमा कऽ आ बढ़िया जकाँ जे रंग जेना टघरबै तेना कऽ टघरा। बाबू नहीं वैसे नहीं, हमको जी के डॉक्टर लऽ चलू, गरम सुइया पड़तै ठीक भऽ जेतै। पाहुन सुइया उइया दिया देलियै, डॉक्टर ठीक लग से आयल है। कहलियै बाबू चल ना खा पी ली है, एते दूर से अइला है, गोड़ हाथ दुखा गेल हो तो चल। किया तऽ जखने सुनलियै तखने हम जे है गाड़ी धऽ लेलियै का। चल ना तऽ चल, बनल है खाना उना बनेने नाश्तो पानी नहि खेलियै। चलो थोड़ा पाहुन चलो चलो my guy जो ना खिला दे बाबू के, उ नेमान के, हम नेमान लंग बैठे छी। अरे तब तक रही तू नेमान लग। चलो चलो तब तक रही नेमान लग। आब अब अहाँ खा निकाल दे, हल्का हल्का निकाली है। हां की भेल, ठीक छियै? कैला देखियौ तऽ एते ठंडा है, कैला बाहर भीतर गेली जे ठंडा लागि गेल? हाँ ठंडा लागि गेल। कथी बोले छी हमरा तऽ समझो में नहि आबे। कनी निकास भरि लगल छलै के माय नहीं ओते बोला है, डॉक्टर कहलकै नहीं बोलावे ला, आर तबियत बिगड़ जेतै। चल ना तू कनका खा लीहे, ओना तोरो बूढ़ सूढ़ के शरीर ठंडा लागि जेतौ तऽ कथी करबिही? सुन एगो बात कहै छी तोरा। कथी भेलौ? कहलियौ कि हमरा बाहर भीतर जाय के है। बाहर भीतर जाय के है? ये my ठंडा तऽ बड़ा है, बाहर भीतर जेबे फिर तोरो हवा मारि देतौ तऽ कथी करबो? एना कर छी चल, ये कोई के है का सब चाले हुनका घरे ले चले छौ। चल तऽ चल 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 हुनके घरे कहबै। आ ना चल ना सबेरे सकाल चल, बाबू सबके खाना पीना दे, चल जल्दी चल। बाप रे जा, जब तक टॉयलेट नहीं जाइ छी तब तक मन एकदम भारी रहै है भेल, आ टॉयलेट जखने जाइ छी कि मन एकदम हल्का भऽ जाइ। जाइ छी पैर हाथ धोलै छी कल पर। भाईजी सुनै छथिन? के छी? हम छेला छतरपुर वाली। की बात? कहले कनका हिनका शौचालय में हमर माय जते कनका जाय देथिन। बुझियौ अहाँ अपना घर में टॉयलेट नहि बनने छियै? हैं? नहीं, हमरा घरे टॉयलेट नहीं है का। दिक्कत के कोनो बात नहीं है कनिया, लेकिन महिला है तै दुआरे हम जाय दै छी, ओना हम जाय नहीं देब, कियाकि शौचालय साफ कराबे में, टंकी साफ कराबे में कते रुपया लगे है तऽ जानबे करै छियै। हाँ, हैं? महीने महीने हमरा साफ कराबे पड़ै है। बौआ जाय दू, अहाँके बड़ भला होत। तऽ ठीक है, एते अथी करै छी तऽ जाउ, अहाँ जाउ जाना छी, जाउ चलि जाउ, आउ चल आउ। बड़ा नीक आदमी है का, भले आदमी है का, बड़ा चिकन छथिन, कोनो चीज ला हमरा सबके माना नहीं करै छी, तब अगना चलि आबै छी। जो माय जो, जो माथा पर खार होइ छौ, जो जाउ। आ पानी कनी ज्यादे के डालबै, नहीं तऽ बाथरूम बदबू करे लगतै, बुझलियै? कनिके पानी से नहि पंचुआ कऽ लेबै। देखियौ कनिया, आइ काल्हि जे है ककरो कोइ शौचालय में नहि हगे दै है, कन अपने घर में एकटा शौचालय बना लीती तऽ नीक रहितै। कथी कहै छथिन भाईजी? सोचने छलियै एमरी से काम काज करतै ना तऽ एगो शौचालय बना लेबै। देखै छथिन आइ भोरे भोरे गेलैया बाहर भीतर, आब ठंडी मारि देलकै पड़ल, तै ला सब कर कुटुम आयल है हमरा घरे। देखियौ तऽ कर कुटुम के बजाबै छै घर पर, तऽ ओकर व्यवस्था करबै ना, कते दिन दोसर के शौचालय में भेजेबै? कथी करथिन आब हिनका घरे है तऽ चलि आबै छी, सम्हारि देथिन कनका एमरी घरे। अच्छा ठीक, अपने हम बना लेब। नहीं तऽ महिला छल तै दुआरे आयल। हाँ हो गेल, चल जाय। चल हाँ चल जाओ। हाँ ठीक है, जाइ छी। देखली माय जेनाहिते कहलियै हिनका तेनाहिते जाय देलखिन, दोसर कोइ नहि जाय देतै। बाप रे, कोन खाना खिया देलकै, कोन खाना खिया देलकै तखनी से रही। हवा आ आ बुझियौ बुझियौ, अब कतऽ जाउ? दिशा भेल, कतऽ जाउ? आ माया आ दाइ दाइ ले। हाँ कहलियौ कि हमरो दिशा लागि गेल हन का, हाँ हमरो कंधरा फिराला ना। बाबू कैसन बात बोले छौ, तोरा लेके हम कतऽ जइयै? उ तऽ मंगला भाईजी के कते निमोरा भाती के तऽ माय के जाय देलकै शौचालय में। माय के कतऽ से फिरवा के लेलियै? ओते हमरा फिरवा दे, घरे ले गेल छलियै एते आदमी। ओते चल, ओते हमरा फिरवा दे। हाँ चल चल बाबू चल, बात हमरा बड़ा कहते का दोसर कोई के शौचालय है ना। बुझियौ कुटुमो के जे हवा छुटि रहल है, कते साड़ी में गरम मसाला धऽ देली। बर्दाश्त से बाहर या, हमरा जाके है 2 नंबर। 2 नंबर? हाँ हाँ 2 नंबर। जल्दी कर जल्दी कर जल्दी कर। चल बाबू जल्दी चल। हमरा क्लियर नहीं भेल, हमरो जाय के। आब भऽ गेलै शौचालय एके गो है, 3-3 आदमी केना जेतै? हो गई छै, एना कर। चल बाबू पहिले तू चल, चलो चल चल चल, सब कोई चला, तीनू कोई चला, तीनू कोई आगे। बाजी आहा माय हम ए निकल ले। ती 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 ले खो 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 ना, ई डका काटी मुड़ियो नहीं घुमा छै, खो। ती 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 भाईजी ती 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 ती। सुनै छथिन? की भेल कनिया? कनका हमरा बाबू के जाय देथिन तऽ शौचालय में। बुझियौ बुझियौ, ई कोन बात भेलै? हां ये धर्मशाला हम खोलने छियै। हैं अब कथी करथिन? कर कुटुम में कतऽ जाउ? कहे बैठे दे तऽ टांगो पसारे दे। एकटा शौचालय बनै छी, अहाँ अपना माय के कहलियै तऽ हम केनाहिते कऽ के जाय देली, आ फेर दूटा केकरा उठा के लऽ एली हन का? उ एगो बाबू भेलियै, बाबू भेलियै। हैं तऽ बाबू भेलै तऽ की भेलै? हैं सब काम ठीका रखने छी का? आ ई बेचारा हमरा बेटी के नंदोसी भेलै। हाँ हाँ हम कुछो नहीं जानै छी, हम शौचालय में ताला मार दी, ताला मार हे हे हमरा हर के शौचालय के भरि देतै का? हम कतऽ से सफाई जाय देथिन भाई, कतऽ से हम साफ करबै? हे दोसर के भला करबै तऽ यहाँ के भगवान भला। भलाई के कोन बात है? आइयो ई कोन बात? फेर कोन बात? निकलू यहाँ से। अरे कर कर जेतै, कर जेतै छेतै के मतलब कि जकरा दूरा पर तका दरवाजा पर जेबै, ई केना शौचालय में ढुक जेबै? तऽ हम सब कहीं सब दिन हो गप। आय निकल जेतै, निकल जेतै, निकल जेतै। देखो ई सब बात ठीक नहीं है। देखा दे एगो के जाय देली तऽ सब जाला मार करै छी। हमर कनिया रही तऽ नहीं आबै तऽ की? कनी हमरो जाय दिए, कनी हमरो हटू हटू। देखी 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 खोलू ना, देखी देखी खोलू ना। हे जा दिए, जा दे। दादी दादी एक मिनट बेरा बेरी जाओ बेरा बेरी एक मिनट एक मिनट एक मिनट एना कहीं लोग कल के हनिए अब कथी कहथिन कनका बाप रे भगल निकलू जल्दी भगल जल्दी भैर न देवे शौचालय के अरे तनके कहाँ से सबके बोला के लिए एक तो हमर घर ला बीमारी होई से तंग छी ऊपर से ई सब भी नहीं नहीं दोसर के अंगना घर आ खोलो जल्दी दादा ये बुढ़िया पहले हम जा ना गए हे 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 बाप रे बाप ए बिना खाए देखू सफाई करे के रुपया अहाँ के लग जायत जते रुपया लगते हमर टॉयलेट साफ करे में तते रुपया अहाँ के दै पड़त हरजाना भरे पड़त हैं ई सब खा खा के हगेर पर लागल छै आब लोग पेट आराम सबके जेना बुझाय कि अथिये मुँहे पर लटकल है तेनाहिते सब करे जाय कते अथी करे एनी आने एनी आई रास्ता छोड़ दे ना माई के बा जल्दी हमरा क्लियर नहीं भेल क्लियर नहीं भेल क्लियर हो दिया के सवाल भेल बाप रे बाप देखियो एकरा सब भरि देते बुझाए भरि देते हमरा शौचालय एकरा सबके देखला के से हमरो ई हद के भरि देते ई सब यो पाहुन जल्दी देखियो अरे हमरा जाय देने के केना ई सब करे जाय है, कथी कथी बुझै छै यहाँ कथी बुझै छै हमरा शौचालय के हैं? हरियाव ना एहन बाप रे भाईजी बाप ना कनिको दिमाग नाम के चीज नहीं है का हैं? एक आदमी के की कहलिए मेहमानो चले अहाँ कला चलि एलियै दूर से झाड़ा लगलै अहाँ के देखियो है, है छोरा बाप रे बाप हे भगवान सब खानदान बुझा घर हगना खानदान है कल ई सब हगना खानदान लाइन में लागल है बुझाय तरकारिये में गड़बड़ी छलै का तरकारी में हमरा मसाला डाल दे देबै। चारि गो पुरिया देने छलै गरम मसाला के चारि गो पुरिया ये जल्दी निकलू ना हम जबियै देखियो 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 बाप रे बाप मेहमान जल्दी आओ ना है, सबके हगागी के बीमारी धन हो हैं? ई जते कर कुटुम है सबके उठा के लायल है सब देखे तो भरने जाए टॉयलेट के देखी तो देखी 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 देखै छी आई मेहमान हटू ना जल्दी बाप रे बाप ई बुढ़िया के तो खोचा अच्छा माँ रुक ना हम आबै छी आबै छी एहिमे आबै छी जा जा हां दुनू आदमी एके जगह है गेलै कोन दुर्मतिया लगलै जे एगो के हम देलियै हैं एगो के देलियै तऽ सबके आदत लागि गेलै हमरा खुलासा अखन तक नहीं भेल हर की हाँ तो जाओ ना सब एके बेर ढुक जाओ सब एके बेर ढुक जाओ एके बेर ढुक जाओ सब बाप रे बाप अंदरे में बंद कर दे चलो रह बाप रे बाप यौ एक शौचालय में तीन आदमी झगड़ा केना के फिरबै हमरा हमरा कर दिया हमरा हमरा ए सीट पर जे कोई हगलिए तकर बाद हम देखाब अहाँ सबके खाली निकलू बाहर बाप रे जेना हमरा बम फटाका फोड़ल तेना हाय फेर निकलू बाहर आदमी के टॉयलेट के तीन आदमी के बाप रे बा ई देखियो सीट पर की देखियो हगत देखै छै पूरा टांग पर हगि हाय बाहर निकलू बाहर निकलू केना छिड़ा का मार लगे जे मुंह पर बाहर पड़ि निकलू गेल बाप रे बा देखिए तो पूरा शौचालय के है बाप रे बिना बाप दर रे के बाप रे ना बाप। दिमाग नहीं आ सकता दिमाग नहीं काज करे है दिमाग नहीं काज ई देखियो त ये सीट पर के होगे के जगह देवाल पर चढ़ के हेग रहल है हगे के चाही देवाल पर चढ़ि के हट हट ना बुढ़िया हट ना जल्दी हिना देलक आय पूरा देह हाथ में लगा लेना बाबू केना बैठला घर में अब जना बुझा पूरा टॉयलेट कैसे भइल के हां है मौगी इहे काज अहाँ करे आबै छी सब कर कुटुम के उठा के लऽ लिअ पूरा घिना दल के साफ करू साफ करू पूरा टॉयलेट के साफ करवा लेब साफ कर ले बढ़िया जका शौचालय वाला के बजा के केकरा से साफ करेबै यहाँ सब साफ करू जेनाहिते घिनेले टॉयलेट के ए, हमरा से किया हैं? हम साफ करू, साफ किया करू। हम किया साफ करब ये सीट पर चढ़ के हो गेल तो देवाल पर चढ़ के हेक देला हैं? यौ कुटुम रे हम तऽ अहाँके घरो नहि फिर लियै जखने बैसलियै कि ओहिसँ पहिले ई सब हाकि देलक ई पैखाना जे देख रहली जे हमर नहीं है एकरे दुनू के है त इहे दुनू साफ कर त यहाँ नहीं हगलिए तहाँ नहीं साफ कर दुनू साफ कर साफ कर घुस घुस टॉयलेट में साफ कर साफ कर दू भैया भैया तबियत साफ खराब है बाप रे बता घिना देले पूरा दुर्गंध फैला है मौगी इधर माने मान नहीं, ठंडी छोड़ मार देती ना हुनका तबियत कथी छोड़ देथिन पहले की कहले कि हम माई के दे दिया शौचालय में आ माई के सास बाबुओ के घुसा लेली सैयो के घुसा लेली नंदोसियो के घुसा लेली बौआ की के बात करबै, तऽ हम सहिए सब कहै कर छथिन। कुटुम छी ना सब हाँ तो परिवार केकरो अंगना में हेक दियो घिना दियो केकरो अथी के घिना दियो पूरा दाइ जेना होतौ तेना एहिबेर शौचालय बनाइए हाँ लिहे बाबू सहिए कहै देखै छी छौ कते बजै छथिन खैला पीला से नहि आइ अथी हो होइ जाइ है। छथिन कते बजै छथिन का खा पी ए के साफ केली कि नहीं केली हाँ हाँ कह देलकै कह देलकै चल बाबू साफ चल कर, जाओ। कह चल देलकै चल के माय चल चल जा चल जा बाप रे बाप आब दर्शक बंधु, अहाँ सब की टुकुर टुकुर देख रहल छियै? आँय, सहीमे कहै छथिन ओ बौआ, सहीमे कहै छथुन। आँय, कर कुटुम्ब जे आबि जाय कोनो फंक्शनमे, कोनो जे आँय देही मेहीमे घर पर, तऽ ओकरा लेल व्यवस्था करियौ जे कतऽ खेथिन, कतऽ पीथिन, कतऽ सुतथिन आ कतऽ जे लैट्रिन पेशाब करतथिन। आँय, आ दोसरा शौचालयमे जेबै तऽ अहिना बात होतै जेना भऽ गेलै, बुझलियै? तऽ एना नहि हेबाक चाही। हर घरमे शौचालय राखू आ जे शौचके प्रयोग शौचालयमे करू।